आय अगर कखने कहाँ कहलियो कनि गोबर लऽ कऽ अंगना नीप दही देख तऽ धूरा उड़िया ये सब सरकारी रोड बुझै छै। करे वाला छली माय। करऽ वाला छले, बाप के मन खराब होतो तब नीपबे? आय बर्तन माजे लगली तऽ लेट हाँ, तऽ लागि बर्तन 10 आदमी के, 10 आदमी के आश्रम है ना, एगो बर्तन तोरा पहाड़ भऽ जाइ। हम सब नव कनिया रही, डेली अंगना घर नीपी, झाड़ू पोछा करी। हे। साल कहीं के कैला मारे छी कनिया के? ए, बेसी हमरा लग में ने टीडी फीसी करू। एक नंबर के बौका छै तो, बौका। घर के केना के से तो हमरा सिखेबे? आब कहै छै। चुप, एक शब्द नहीं बाज, नहीं हो दिमाग तऽ निकल जो। आ ये धोछिया है के केना ठीक होतै से हमरा बुझल है। अंगना घर देखू तऽ एहिना एहिना है, गर्दा देखी ता। हम नीप दै छी माय। जल्दी से पूरा पूरी जमे काज तोरा होबा चाही। सब काज तऽ करिते रहै तैयो तू ओकरा केला मार? हाँ, तऽ तो तऽ मर्द के नंगरी छै। तो दोसर मर्द के देखी तऽ जनी के बीच में बजै नहीं है। आ तोरा दिमाग नहीं हो, तोरा दिमाग नहीं है। ओकरा सामने में तो बजै छै आ अकेले में कहबै तऽ बजर गेल पड़ता। गलती भऽ गेलै, आब हम कथू नहि कहब। निकाल यहाँ से, निकाल। धोचिया है, कथी बुझैया? ये के कनिया है। रहतो, काम हमर हुआ चाही खाली। कनिया, ये कनिया, अकेले छियै? हँ, कोन काम छलै माय? तऽ घरे नहि है। कोनो काम नहि छलियै, यहाँ से बतियाए ला एलियै। ए, कहली दीदी ये आँय? चलि जाउ, माय एते न तऽ फेनो डटते हमरा। ये, कैला डटतै? बैठू ने, बैठ के बात करै छी, नहि डाँटत। आइ हे कनिया। आँय? तोरा बियाह करला तऽ एको हफ्ता नहि छलो गो भेल आ तोहर घरवाला केना छोड़ि के चलि गेल? मन लगै छ? हँ, लगे है, आब कथी कहू आब। अच्छा छोड़, कमाइयो खटाइ गेली तऽ यही लागि गेलियै ने। कमैते खटैते तब ने यहाँ बैठ के खैबे घर में। सेहो बात। ये कनिया, हम की कहू, हम तऽ अपने मारे परेशान रहै छी। कथी भेलै से दीदी? ये राज राज बौआ गेली, कत कत का दवाई नहीं कह खैलिय, कथी कथी नहीं कैलिय, हमरा डाँड़े नहीं ठीक होइए, बड्ड दुखाइए। डाँड़ के समस्या है अहाँके? हाँ। कहली कथी? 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 कहली हम उल्टा जनमल छी, बुझलियै? तऽ उल्टा जनमल आदमी जे डाँड़ पर लात मारि दै है ने, तऽ केहनो डाँड़ जे दुखायल है तऽ ठीक भऽ जाइ है। आय, ठीक भऽ जाइ है? हाँ। सच बात है ये कनिया? हमरा सबके गाँव सबमे ते ने है। हम छोटे छलियै ने, तहिए से हमर घर में लाइन लागल रहै छलै हे। डाँड़ में लात मराबे के हे लागि। कनिया हे, हम एहि डाँड़ के दुख से बड़े परेशान छी, हमरा मारि दे ने कनिका। ठीक है ना। के एना। मुहर यै। हाँ, धीरे से, हाँ, चोट लागे तऽ कह। हाँ गे माय गे। 3 बाजी मारे है। ए। 2 बाजी भेलै। आब ठीक भऽ जेतै ने? हाँ। कनिया? ठीक भऽ जेतै। केहन केहन के ठीक भऽ गेल है। होतै तभी ता जाइ छी। होतै, जाउ, माइयो चलि जेतै, फेनो डाँटतै। एक मिनट घर में नहीं रही। बुढ़िया दाई है, पूरा टोला घूमते आ तब अती घर में। कत ए की बात, कतऽ गेल छलियै? कतौ गेल छलियै तऽ कामे से गेल छलियै नहि? ए, कोन काम तोरा पड़ि गेल? आँय, अगर बुल्ली बनी छै? हमरा अगन बुल्ली कहै छी? अपना केहन खानदान से छी? मारबो, कनपट्टा लाल कर देबो, खानदान के बारे में कुछ बजले तऽ। कथी कथी नहीं बचतै? आँय, वहाँ हगना काका कलकतिया वाली काकी तऽ यही के खानदान है ने? हमर काका काकी है। देखियौ तऽ, फूलो दीदी के कते दुख दै है आ पैसा के धन के लहे भागो। ओकरा बेटा के एक हफ्ता में विदेश पठा देलकै, ओकर कोनो शौक नहीं छलै फूलो दीदी के। ओकरा सबके तुलना हमरा जोरे कैला करै छै? हम तोरा कहाँ कुछो कहलु आँय? उ सब तऽ हेबे करे तेहने। अहाँ कैला नहीं ओकरा समझाबै छियै? बगर मतलब में ओकरा ओते दुख जदै, ई नीक बात ई है? केहन बात करै छै आँय? ओकरा सबके हमरा बाबू माई से कहियो नहीं छलै पटान। ओ आदमी सब खराब, बुझले? काका ठीक है, लेकिन काके ही गड़बड़। हम जे जब समझाब तो बुझबे करै छी की से की होतै। कहते हमर दियाद सब जान के दुश्मनी के दुश्मनी सधबी हवा, हाँ, पुतोह के चढ़बी बढ़बी हवा। अहाँ के बकवास हमरा अलग। भाई, खाय लेला ने, काम भऽ जेबै। कते खाय। कनिया। हाँ बाबूजी। कनिया। हाँ बाबू, कथी भेल? भेलै तऽ कथू नहि। देख कनिया, बुढ़िया बुझलिए बदमाश है, ओकर बात के दिल पर नहीं लीह। ओकरा कथी कथू कहै छी तऽ हमरो बात नहीं बुझे। आब ओकरा गाड़ी में हम की कहिए? हम बुझै छी बाबू माय बदमाश है हमरा ओते दुख तऽ नहि लगे लेकिन एके बाजी बेसी कऽ दै है ने से कनि कनिका मनमे दुख भऽ जाइत रहै तैयो हम कुछो नहि कहै छी बाबू कुछो नहि कहै छी हम आइ तक कहियो मुँह लगेली मायसँ बढ़िया करे छ नहीं लगाब मुँह आब साउस छ आब मारे बैठे तऽ आब तऽ कनि मनि बात तऽ सही पड़तौ ओकर सहै छी बाबू ताहि दुआरे तऽ कुछो नहि बजै छी नहि तऽ कथी से कथी बजि देती आ देख कनि तोरा कोनो काम के जरूरी पड़ता तऽ हमरा कहिह बुढ़िया के नहीं कहिह हो तैसे तऽ हम नहि कहै छी मायके अहीँके कहबे करै छियै लेकिन हे बात कहि दे तऽ कोनो बात नहि लेकिन जब मारैत रहे ने से बेसी भऽ जाइत रहे कि ओहि दिन अझक्केमे जे बेलना लऽ कऽ डाँड़ पर जे मारलकै से 3 दिन तक डाँड़ कनकनाइ। बात पर बात कहि तऽ हम कुछो नहि करी लेकिन मारै तऽ हमरा नहि नीक लगे बेसी बुझाइत रहे। कि जाने के लिए साठ के दिमाग में कथी चले है घर परिवार देखते से नहीं तो कोनो कोनो बात लगी रहल मार करत घर में। कते दिन हम बर्दाश्त करबै बर्दाश्त के पार भऽ जाइ कथी कहै छी। अच्छा ठीक है कन्या घरे में रह हम आबै छी। गई त छौरी सबके कते लुरि ढंग है देखी त कते चिकन बनबै है और कनिका बतियाइ छी दैया आइ के बौआ। हाँ काकी। गे कथी करे जाइ छी ही गए? पेंटिंग करै छी नहि देख छी। बड़ चिकन। बैस ना काकी बैस ना कतऽ जाइ छी? गे बौआ कथी बैठू तते डाँड़ दुखाइया कि ना बैठे छी त दर्द करैया उठै छी त दर्द करैया हमरा बुझाइया ठंडी चापि देलकै ओते दवाई खाइ छी बेटी। तऽ इलाज नहि करबो कहलियौ काकी के। हाँ। तोरा पुतोह के तऽ मारे गुण हौ। गे कोन गुण भाक जो पर्दा उर्दा बिना नहीं अबै हौ। किनुआ पर्दा है लाइने कोन गुण रहते धोछिया है साफे काल कंटक है। हम तऽ कहने छलियौ बड्ड नीक गुण उण होतौ कुछो पर्दा। नहीं कुछो नहीं झूठो के तोरा सबके बड़ नीक गुण हो। देखी ये ना बजबो काकी हाँ? कथी के बात सब चलै है? कनिया है हे कते ठमन इलाज करैली दवाई बीरो खैली सरधुआ के डाँरे नहीं छोड़ी चलैत काल बैठैत काल बुझाइत ना टीस मारे हाँ। टनक तेना डाँड़ दुखाइ। आ ये काकी हाँ। ये कते पागल जकाँ बात करै छियै। कथी भेल है? ये यहाँ के घर में तो अपने हम बड़का डॉक्टर। के है डॉक्टर? यहाँ के पुतोह। है ओकर नाम नहीं ला ओकर नाम ले तऽ हमरा पित्त लड़ैया ओकरा मारै आ छियै ये ओकरा। काकी हाँ। तोर पुतोह डॉक्टर हौ? गे, की जान गेलियै पढ़ल लिखल है कुछो नहीं केना कहै छ डॉक्टर? ये काकी पढ़ल लिखल के बात तो नहीं कहब मगर हमरा डाँड़ जे दुखाय हम राज राज बौलिया कत का दवाई गोटी नहीं खैलिया। हाँ। आ यहाँ के पुतोह उल्टा पैदा भेल हब जे माय के 3 लात मार देलकै ये डाँड़ पर हमर डाँड़े ठीक भ गेल आब दुखेबो नहीं करैया। देखी गए गे केहन धक्कर बिये को बाजी कहते माइये उल्टा जन्मल छी तऽ हमहूँ रहती 3-4 लात खा लेने कहबे नहीं करे हे बजते तऽ अखनी हमर काम रहते भऽ गेल। तू तऽ मारे पीटैत रहै छी अपना पुतोह के तऽ कहतौ के ना। अच्छा ठीक है अखनी जाइ छी हम 2-4 लात खा लेब डाँड़ ठीक भऽ जायत तब ओकरा नहीं मारबै एको गो गुण तऽ रहतै। हाँ जाउ ये बिना पैसे के हमरा ठीक भ गेल हम बड़ खुश छी आब। दूर जाउ। ये पहिने तऽ हमरा हिलल नहीं होइ छल आब तऽ हम डांसो कऽ लै छी। कनिया कनिया है कतऽ गेलै? ओना कैला डराइ छै डराइ के बात नहीं हमरा 3-4 लात मारि दा। हाँ 3-4 लात मार। कथी भेलै माय केना मारबै हम हमरा से कोन गलती भऽ गेल छै एना कोई? गलती के बात नहीं नीक मने कहै छियै कनिया डाँड़ बड़ दुखाइया 3-4 लात मारि दा। ए भाई ए आबी तोर कोन नया नाटक हौ फेन से झगड़ा करे के कुन ताकै छी? या यहाँ के जान गेलिए हाँ तखने से देख कते कते से दवाई गोटी खाइ छी उठा बैठा काल में बड़े दर्द करैया आ कनिया कहने उल्टा जन्मल है। हाँ। ये जे 3-4 लात मारि देतै तऽ डाँड़ ठीक भऽ जतै तऽ कहला दुनिया ठमन कैला जा घरे के लोक मारत ना। आब भेलै ना कम से कम हमर एकटा गुण हमरा काम तऽ एलै ना कोढ़िनिया बुढ़िया के ऑफ देखाबै मार। हाँ कहली बाबूजी। हाँ। माय तो बड़ी मोट के है कहली बड़ी जोर से मारे पड़ते तो अब मात्र दुख ठीक होते अब छूला से नहीं होते। ओहिला तो टेंशन कैला करै छ आँय ओ डाँड़ के दुख से निमन हम अखनका दुख बर्दाश्त कऽ लेब। तहन बाद में हमरा फेन मारे पिटबै के लागे। कहियो ना कनिया कैला टेंशन ले छ जब कहे मारे त मार दह ना। हाँ। हम मार दह। मार दिए। से जोर से अच्छा ठीक है। निमन से, हाँ मारा। ऐसे रहो बाबू। मारा मारा समझाइन के। निमन से। ना करो, हाँ। हाँ। अगा या गा या गा मर गली गए ओ बाऊ हो गई मोय गई मोय या या अब नहीं ला त मरई बे डर तोड़ देला। आब कैला ने लात मरे बे आय भ गेलै कि आरो बाकी है? हाँ, 3 बाजी नियम से मारा पड़ता है। 3 एक बाजी मार दिले, अब 2 बाजी बाकी है। नहीं ये नहीं ये नहीं तो ठीक नहीं होता है। नहीं होता ठीक। नहीं। आप कथी मुँह तकै छी खरे खरे? ये उठ। ये दवाई सेंटर कर पर, गई सेंटर पर। गई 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 या गई नहीं ये ये बचा दे अस्थिर अस्थिर समारा अस्थिर सा गई बाय गई बाय गई बाय गई बाय गई डर नहीं रात हो गए। अरे एक बाजी बाकी है। यार बाकी है। नहीं नहीं गई बाय गई बाय गई बाय गई बाय गई डर बात होई दे देला कहू अरे गए काली ना डर के दुखाए से नहीं यही दुखाए है तो ओते जोर से मारता है गई हड्डी। तो देह है यहाँ के यते बड़का तो कथी करबे माये? एक बाजी आरो, एक बाजी आरो लात मार। नहीं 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 ए अथी नहीं ना करही पड़तौ। ये डॉक्टर ला लो चलू ये डॉक्टर एक ला बाजी, एक बाजी। तू एना नहीं बुझे वाला छी। अथी बा रे आठी की भेलै रे बौआ रे बौआ कथी भेलिए? डार में लात मरबाबै है, डार दुखाइ से ठीक होतै। ठीक भ जेतै। बौआ रे रे कोन पाप लागल छै ई दवाई करबै। सेंटर पर, गई माय गई गई। गई हड्डी छिटै गई, भैया। गेलौ, उठल नहीं भैया। जब ये जे ठीक भ जतौ त कैला जेबै अस्पताल में ढुआ खर्च कर आय, जब घरे में डॉक्टर हो। रे बौआ रे उठल नहीं भैया रे बौआ रे डर तोड़ देलक। नाटक नहीं करना बेसी कन्या मारे ना। हाँ रे बौआ रे ना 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 कोर लगै छै हमरा मारै के हमरे डर के लात मारै के गई बाय गई बाय गई डरबा दुखा गेलौ गई हड्डी हमारा टूटे गेलौ बाबू रे बाबू। काकी कथी अरे उठल नहीं भैया रे रे डाँट टूट गेलौ। हम बुझायो डाँट साचो के टूट गेलै। टूटि गेलै। टूटि गेलै, टूटि गेलै, टूटि गेलै। हाँ वो वो अस्पताल ले जाय पड़तै। अस्पताल। अस्पताल। डाँट तोड़ देलिए। अब हम कथी करू? अब हम कथी कर सकै छी? ल जाउ। नहीं ये चल अस्पताल चल। ये डर के हड्डी चल, ल जाउ। हमार उठले नहीं भैया। उठले नहीं भैया। ये कब एते खाइला? गई गई माय गई माय गई माय गई माय। अब न भेलै बुढ़िया हमरा एते परेशान केलकै, एते मारपीट केलकै आँय। अब न भेलै एकटा गुण तऽ हमरा काम एलै, एहन मारि मारली, एहन मारि मारली कि 4 महीना तक बुढ़िया तऽ उठ नहीं सकती। मजा आबि गेल।